सुनू ने। की? कखन से हम अहाँके कहै छी कि जे खा लिअ खाना, खा लिअ खाना, खा लिअ। अहाँ एने से एने, एने से एने टर मटर करैत रहै छी, किया नहि सुनै छियै? खाना खेबै चाहे नहि खेबै, ओकर ठेका तू लेने छी हे? आँय, तोरा 20 बेर मना केलियौ कि हम कतौ जाइ छी तऽ तू पीछे से टोकारा नहि देलकै, तऽ किया पीछे से टोकै छै गे? काली बिल्ली के तऽ रास्ता काटि देने छै तू। आँय, देखू, हम अहाँके घर वाली छी। कथी के घर वाली? गैर औरत नहि छी जे अहाँ से हमरा मतलब हम नहि तोरा रहतै। घर वाली के कहियो दर्जा नहि देलियौ हन, नहि कहियो दऽ सकै छियौ। ई काला चेहरा जे करतू तऽ हो ने, ई मनहूस चेहरा तू हमरा सामने में लऽ के नहि आयल कर, बुझी ने? हमरा नजर के सामने से हमेशा दूर रहल कर। अहाँ भली हमरा बारे में जे सोचे कि सोचू, लेकिन अहाँ हमर हाथ पकड़ने छी, हमरा मांग में सिंदूर डालने छी। अहाँ हमर पति छी, हमर परमेश्वर छी, हमर भगवान छी। हम अपना कर्तव्य से कखनो पीछा नहीं हटब। मांग में सिंदूर हम नहीं डालै छियौ, जबरदस्ती मांग में सिंदूर डलवायल गेल हो। आ तू भले हमरा पति परमेश्वर मान, ईश्वर मान, भगवान मान, कुछो मान, लेकिन हम कहियो कथी पत्नी आवाज छै पति के लगला? दर्जा नहीं दै वाला छियौ बेटा हम। तऽ सोच लही। अंगना में तोरा आर के हमरा नीचे रह देबी कि नहीं रह देबी? से ओकरा समझा लही। ओकरा हम कतौ की जाइ छियौ तऽ समझेबै? किया रास्ता पर टोकैत रहगे? हम खाय ला हल्ला नहि जे कहियै। एते करैत रहै छै हरदम, उ लोग नहीं छै। मनहूस छै। तोरा नजर में लोग छै, हमरा नजर में नहीं लोग छै। नहीं हैं? छै, नहीं हमर छै। देखी तऽ पर्सनैलिटी देखी, हमर चेहरा मोहरा देखी, एकर चेहरा देखी तऽ ई कारी का लुटबी के केहन कहाँ हमरा कपार में तू साइड देला, गर्दन में ढोल बांधि देला तू हमरा। तऽ उ तऽ छला बदमाश। कथी बदमाश छै? उ ढोल छै। तब की? ढोल छै ई। हाँ गे। ककरो बेटी के क्या के लाभ न चौवन अंगना में नहीं हर हर खटखट नहीं कर। सुनू ने, हम बुझि सकै छी अहाँके तकलीफ। हम अहाँके नहि पसन्द छी, ताहि दुआरे अहाँ हमरा एते बेइज्जती करैत रहै छी। लेकिन कोइ बात नहि, कम से कम खाना पीना पर तऽ ध्यान दियौ। हम कुछो खेबै चाहे नहि खेबै, हमर टेंशन नहि। चाहे भूखले रहबै, चाहे मरि जाइए, ओहिसँ हमरा कोनो टेंशन नहि। हमरा इच्छा करतै खाइके, हम अपने खा लेबै, बुझि गेली ने? आ कहि दै छौ बुढ़िया, एकरा समझा दही। बेर बेर कहै छियौ, हम कतौ जाइ आबी, खाइ चाहे नहि खाइ, एकरा बदमाश समझा ई दही। नहीं छै मंगला, बदमाश तू छी। हाँ, हम बदमाश छी। अंगना में तू बदमाश। हाँ, तऽ हम बदमाश छियै, तकरा निकालि देबै। हे देखी, हे देखी। अरे, हे, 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 हे। बगैर एकरा निकाल घर से। देखै छा? निकाल एकरा घर से। बदमाशी। बहुत पगला गेलियै। कपारे फाड़ि देबो। हाँ, फाड़ि दे कपार, फाड़ि दे हमरा। कपार फाड़ि देबो। मरना मंजूर छियै, लेकिन एकरा हम नहि रखबै। रे। नहीं राखबै। मरऽ के छलो तऽ साल बियाह से पहिने किया ने मरि गेला? आँय? हमरा पता रहै छै जे यहाँ के काली करूठ भी हमरा कपार में सबसे, सही में जहर खा के हाँ मरि तऽ जेतै। ओहो भेट गेलो। हाँ। ई जे मुँह मारने फिरै छला गाम में, ए नाक तऽ कटा देने छला, नाक कटा देने छला। एकोटा बर तुहार आबै छलै आँय? पसंद नहीं करै छलै। हाँ, हमरा नहि पसंद करै छलै। अखनो 50 गो छोरी आगे पीछे करै छै, हमरा नहि पसंद आगा करै छै। पीछा करै तू छै। कही तऽ अखनी हम 10 टा घर में लाइन लगा दै छियै। रे, काम प्यारा होइ छै, चाम प्यारा नहि होइ छै। हाँ। आँय, जखन अबै छै लोग, कोइ जे बेटीके बियाह करै छै तऽ सीधे आबै छै देखा सिन्दूर नहि डालि दै छै। हाँ। अगल बगल में पूछै छै, जकरासँ पूछै छै ओकरासँ बियाह कराउ, आँय, ओकरासँ अच्छा बियाह कराउ। पूछो छै तऽ खानदानी घर के छै ने। खानदानी घर के तऽ तू रखी जे कहि देले तोहर पुतोह तू जानी। हम कहियो ओकर पत्नी के दर्जा नहि दऽ सकै छी आ नहि कहियो हम देबै। घर वाली सोचि तोहर लही। किया रखबै एकटा हमे? कह, तोहर माय कारी छलो तऽ हम बियाह नहि केलियौ? पहिले के जमाना कुछ और छलै। पहिले के पहिलका जमाना जमाना ताकै एकरा लऽ छै। के हम कतौ मेला ठेला जा सकै छियै? हाँ। कतौ बाजार हाट हम जा सकै छियै? नहि। किया नहि जाइ छियै? आइ सुंदर हेतै तऽ मोटरसाइकिल पर बैठा के घुमती के मेला ठेला बाजार हाट सब तोरा कुछ करतियै। तोरा बम्बई से आनि दियौ? हाँ। बम्बई से हाँ, लेबे करबै हीरोइन बम्बई से। करबै किया नहि? फिल्मी दुनिया से और नहि तऽ की? एना एना के डांस करैत हाँ रहै छै। करबै, लेकिन ई बात छमक ई छल। कल ई संस्कारी घर के भेलै तऽ बड़ा हाँ। मजा। संस्कारी, संस्कारी तोरा चाही, हम संस्कारी नहीं चाही। हमरा टिप टॉप वाली लड़की चाही, सुंदर गोर भोरा, बुझली ने? बुझलह, एकरा चाही डिंग डांग वाली। सब बुढ़िया तो केने छै सबटा। हमे की तोहर केलियै? कयल हमे छौ। हमरा हमर दोख दै छ। कहै छलियौ बार बार आ कि कही लड़की देख लै लए, कही लड़की देख ले जेबे ने करै छलै। आँय? तऽ हमरा तोरा जे पसंद भेलै से केलियै। से केलियै। माय हमरा वजह से नहीं लड़े जेथिन। कनिया, तू टेंशन नहीं कर न, जाब तक हमें बुढ़वा बुढ़िया सास ससुर जिंदा छे तोरा दुख तकलीफ नहीं हुआ देबो। आ, तकरा बाद की हेतै? तकरा बाद की हेतै? मरि जेबै तब? आँय? अरे अरे दुनू आदमी जिंदा छियै तखन देखऽ नहि चाहै छै, मरलाके बाद की करतै? आँय? बाबू। मारि पीट कऽ भगा देतै, दोसर छोरी मौगी के आनि लेतै घरमे। बाबू, मंदिर में हर पुजारी जाइ छै पूजा करे ले, बड़का हर इंसान जाइ छै भगवान के शरण में, लेकिन सबके भगवान मिले नहीं जाइ छथिन, सबके भगवान अपना शरण में नहीं लगा लै छथिन। कोई बात नहीं, भले ओ हमरा पत्नी नहीं मानै छथिन, लेकिन हम तऽ दिल से हुनकरा पति मानै छियनि। ओ तऽ हमर पति छथिन ने। हम हुनकरा चरण में गाड़े मारि खा के अगर हमर जीवन के अंत भऽ जेतै तऽ हम करि लेबै। कते दिन कनिया, कते दिन? हमरा तऽ ई होइए जे कते दिन हम बीमार रहै छी। आँय, कह तऽ कलपै छै, कानै छै। ककरो तऽ बेटी छै, हमरो बेटी छै ने उ। किछु तऽ उपाय करऽ पड़तै। हँ, आँय? कोनो बात तऽ मिलबऽ पड़तै। छौड़ा एक दाबि एकरा लोग नहि कहै छै। अच्छा, तू कनिया के समझह। हम तऽ समझाइते रहै हम छी। हम एकांत सब चीज बढ़िया छै, इएह ने कि रंग के कलर कनि अरे दम तऽ छै। भगवान नहि गोर कारी हँ? होइ छलै। भगवाने गोर आ कारी निर्मेने छै। सुन ना, तू नीक जकाँ समझबह कनियाके। हँ, बोल भरोस दहक आ हमहूँ छौड़ा कतहु असगरमे भेटतै ने तऽ हम ओकरा समझेबै। एकरा बुझब। नीकसँ समझाबऽ, अरे दू कमबै चारि पर। आदमीके कहबै समझबै। हँ, कमेतै खोटेतै तब ने घर परिवार घरवाली के राखतै, माय के राखतै, बाप के राखतै। ओ जमाना भए गेल यऽ। ताइ गे ताइ, मंगलाके घरमे देखै छियै सब दिन हर हर खटखट होइत रहै सब दिन, 30 दिन। एहन कहीं मंगला भेल हँ? आँय, केकरो बेटी छै ने भाय, केकरो बेटीके आनि कऽ जते दुख देतै तऽ नहि ने ठीक बात भेलै। भौजी। हँ बौआ मनसुख। कथी बड़बड़ा के जाइ छियै? की भेलै ये? कुछो नहि, वएह बात भैया छै। झगड़ा कऽ के जाइ छी की घरसँ? दूर जाओ, हमरा कैला भैया झगड़ा करता? हम कैला भैया से करब झगड़ा? वएह मंगला बौआ दिया कहलियै की जे देखै छियै ने कनिया से सब दिन झगड़ा लड़ाई राति दिन होइत रहै छै। अरे भौजी, होतै कोना नहि? कनिया ओकर जे काली कलुठबी बैगन लुठबी जे है कन, आ मंगला हमर दोस्त कते गोर भूरा के। अरे जेहन मंगला ओहन लड़की हेबा के चाही, तऽ नहि भेटलै बेचारा के, पटरी खेबे नहि करे है। दूर जाओ, मतलब गोर में आ कारी में कथी फर्क छै? कथी के अंतर छै? हट हट हट, कथी के अंतर? बहुते के अंतर है। मतलब? मार्केट में जाए है ना तो हाँ। सब घर वाली के देख के कहे, वाह देखी कितने सुंदर घर वाली लोग के घूमे, कितने सुंदर। और करीबी के लोग जेते तो लोग दूसरे न हंसबे न करते ये। सुनू ना, बियाह के लिए हमे बियाह के लिए अहाँ तऽ हमरा यहाँ के छै कि लोक के बात के अरे ताना घर में तब भऽ हम गेलै तो दुनिया। लव मैरिज में के लिए अपना पसंद से आ जाओ। ऐश्वर्या राय जैसे लड़की जहाँ लड़के सिनेमा हॉल शॉपिंग मॉल में सब लड़की सब को हमरे कोई घर बात वाले के नहि, देखत दूध रहे के चाटत रह, पियत रह अमृत के जैसा। जाओ, कहै छै ने किदन वाला पैर। ए हाँ। जे सब अहाँ सब चाहे छियै ना, हाँ। कखनो नहीं हो सके है। किया ने भऽ सकतै? एहन तऽ भगवान जे छै शंकर भगवान ओते कारी छलै, पार्वती गोर छलै, तऽ पार्वती नहि रहलै कारी पर आ ओ तऽ माथा खराब कऽ के हमरा धऽ दै है। आँय, जाउ घर से निकलली कि एकदम काली बिल्ली के तरह रास्ता काटि दे है, दिमाग खराब हमरा कऽ देने है। मंगला बौआ। की? कथी लए भन भनाइत जाइ छियै? अरे भन भनायब कथी लए? नहि, अहाँ सब तऽ जानबे करै छियै कि हम केहन छियै आ हमर बहू केहन है। आँय, से तऽ हमहूँ जानै छियै, लेकिन की करबै बौआ, देखै लए जे गेलियै रहए तखन अहाँ सब नहि देख के शादी केलियै जे एखन ओकरा दुख दऽ रहल छियै? अरे देखे ला हम थोड़ी गेल रहियै, देखे ला हमर बाबू गेल रहे, हमर माय गेल रहै। आ फोटो जे देखने रहियै तऽ ओहिमे फिल्टर मारि देने रहै, तऽ ओहिमे लगे गोर भोरा के। आ जब बियाह कऽ के लिए तब देखै छियै काला कलूट केहन है कन, जेना खपरी के पेन रहै तेते कारी है तऽ कन। की करबै, ओहो तऽ केकरो घर के बेटी छै ने, केहनो भेल तऽ लक्ष्मी भेलै। आँय? बुझलियै? केहन बात बजै छी अहाँ ये? आँय? बुझे हम खराब बोलली? आओर नहि तऽ की? अते जे बौआ छलै, छिछिया छलै, छौरी मुँह के पीछे पड़ल रहै छलियै, छेड़खानी करै छलियै, ओहिसँ तऽ नीक ने आँय? भेल। अहें के हम पीछा करै छली? बुझब। अहें के हम छेड़खानी करै छली? ने हमरा किया अहाँ करब? अपन वाला बात बुझै छियै जे नाइन गो के छी आ भैया राखि लेलक से बुझै छी? तऽ रखतै आँय? किया नहि? आँय, सिन्दूर दऽ के लेने छै, कोनो सिन्दूर उड़ाय के भगा के नहि लेने छै, बियाह कऽ के लेने अहाँ छै अपन ने। वाला बात नहि बुझू। हम ओकरा नहि राखि सकै छियै कहियो, अपन पत्नी के दर्जा नहि दऽ सकै छियै ओकरा, आ नहि हम पति के दर्जा ओकरा दऽ सकै छियै, बुझलियै ने? उल्टा सीधा बात नहि बजल करू। देखियौ, उल्टा सीधा बात नहि बोलै छियै। अहाँके घरके जब बेटी रहै तऽ बहिन रहै तऽ अहाँके जमाना कऽ के छोड़ि दैत रहै तऽ कते मनमे दुख होइत रहै। हैं? तब तऽ कहतियै रहै हम थाना पुलिस उतारि देबै, केकरो घरके बेटी ने छै, इज्जत उतारबै नहि तऽ की? उतारबै नहि तऽ की? बुझियौ तऽ एक ओनाहिते अथी अहाँ छी आ पर छोटा उतारि बम देत बड़ा ने। धमाका जादे अथी निकालि कऽ जे कहि ओनाहिते देली अहाँ पर उतारत, उतारि देत, केकरो कहै घरके बेटी के आनि कऽ सएह दुख के नहि नून देत। पढ़ा के खिया देने छी से बुझै छी, आ नून पढ़ा के बस में करै छी तें दऽ रखने गाछ नहि है। कुछो आँय? कऽ के तऽ हमरा घरमे ने रखने छै अहाँ। अहों के ने गाछ छै, चाय चोरी के मारि मारि छै, भागै छली खाली नहिरा दौड़ दौड़ के तऽ आ बात करै छी। तऽ ओकरो सजा मिलले तखने ने हमरा रखने छै, तऽ ओनाहिते लेकिन अहाँके अहाँ हैत। केना राखि लेलक ने? लेकिन हाँ। हम अपना बहू के नहि राखि सकै छियै कहियो, जे सोचि लियौ अहूँ गाँवमे रहबै तऽ देख लेबै तमाशा। तऽ कोइ बात नहि छै, तऽ तमाशा अहाँ देखेबै तऽ हमहूँ सब देखबै, ओहिमे की छै? हाँ तऽ ठीक है। हाँ, आइ के बाद ई सब बात हमरा बजलो नहि कयल कोइ कर। बात नहि, कोइ बात नहि, सुनबे करैत रहब। हाँ, जाउ ने। ठीक है, जाउ। तऽ कथी गप है नहि छै कि नहि, केकरो बेटी के आनि कऽ घरमे चारि चारि के मार मार छै, ओते दुख दै छै आ एकरा कोइ छोड़ि देतै तऽ एते खर्चा कऽ कऽ जे लोक बियाह शादी करै छै, बजै छियै हियाँ आँ गुटा गुटी के खेल छियै जे छोड़ि की जायब, लिखलाहा जे अइ से के मेटत, के मेटत से? घंटी काका। के छ? हम छी मनसुख। मनसुख? हाँ। की हाल बौआ? ठीके छ। आहो एक बात बता बता, ओते सुंदर तोहर बेटा हा मंगला, आ ओते सुंदर लड़का के केहन लड़की से विवाह करवा देलक, नीक लागै छ? हैं? आ इएह कारण हर हर करके तोरा बच्चा आ दोस्त हमर बहुत उदास रहे है हर जगह। हमरा एकटा चीज बता रे, गोर आ कारी से मतलब नहि छै, संस्कार हेबाक चाही। गोर आ कारी रहबे करतै, आँय मानि कऽ चल गोर रहतै आ ओकरामे कोनो जे छै से बेटी पुतोहुवला लक्षणे नहि रहतै तऽ ओहन लऽ कऽ की हेतै। आ दोसर बात, तूही यदि पूरा गाममे मुँह मारने फिरबिही, आँय जगह जगहसँ माय बापके जे छै से शिकायत एतौ जे आइ फल्लाँ ठाम जे हइ से एना केलकै, खाइ ओतऽ केलकै, एकटा लड़कीके सङ्गे छेड़खानी केलकै, से तोरा नहि बुझल छौ? देखक कक्का, हमर बात मान अहाँ, अब उ वाला युग नहीं रहल है, मॉडर्न जमाना आ गया। लड़का लड़की चाहे कि एक दूसरे से मिल के जुल के देखू सुनू तब विवाह करू, आ तू सब पुरना जमाना वाला बात रखने छह जे एहि जमाना में नहीं हो सकै छह। अरे ओकरा योग्य के लड़की नहीं भेटलै, ताहि दुआरे खुश नहीं रहे है, ना खुश रहे है। हमरा एकटा कह, तोहर जे बियाह भेलो तऽ तू लड़की हम देख, लड़की हम देखने लव छह? मैरिज में केलिए कक्का, लव मैरिज में, तब अरेंज केलिए, पहले लव केलिए तब अरेंज केलिए। हाँ, तऽ केलही ना? हाँ। तऽ हमरा एकटा कह, छौड़ाके कहने छलियै, छौड़ाके कहलियै बौआ रो चल लड़की देख ले, फोटो देखलकै, कहलकै हमरा पसन्द अछि, हम कोनो जबरदस्ती से नूर दिया देलियै रौ। वएह के दिक्कत न भऽ गेलै। फोटो देखले, फोटो में कथी है, फिल्टर मारि दै है, कर व्हाइटनेस बढ़ा दे है फोटो में, केहनो करिया लड़की एकदम गोर लागे लागे है। रे ताहिमे ककर गलती? माय बाप तऽ चाहिते छै कि बेटा अगर कनि गलत रास्ता देखै छै तऽ माय बाप चाहै छै कि जल्दीसँ बियाह कऽ देबै, बियाह कऽ देबै तऽ सुधरि जेतै। 100 बेर कहलियै बौआ बादमे नहि कहिया, आब लड़की आबि गेलै आ तखन कहै छै हम नहि रखबै, तऽ ई उचित बात छै? कतऽ आब कही अगर ओहि लड़कीके निकालि दै छियै आ केस कऽ देतै तऽ जिनगी भरि जेलमे रहतै ने रौ, ओ तऽ रहतै, हम दुनू प्राणी रहब। हैं कहै छियौ बाबू, तू दोस्त छी, कनि ओकरा बुझायल समझायल करही। अरे भगवानो गोर कारी होइ छै, आँय आ हमरे पुतोह कारी नहि ने छै, आ कारी की गेहुआ कलर छै। सुनऽ हमर बात, अगर ओकरा हम बुझेबै समझेबै ओ हमर बात मानबे नहि करतै, ताहि दुआरे एहि लफड़ामे हम नहि पड़े वाला छियै। केहन दोस्त छै हमर दोस्त है, अगर हमरा कहतै रे दोस्ते बनके हमरा से गद्दारी करे ला, हमरा से झगड़ा करे, हमरे से चारि गो झगड़ा करत, बुझलऽ कि नहि? ठीक छै। हँ। जो जो बुझि गेलहुँ, आइ औजका दिन सेहो हमर खराब अछि। जो कहलकै जे ठीक है, चलै छी।